बाबूअरही के शंकरपुर गांव में छी और देख रहल छी हमरा साथ में जे से महिला सब छै आ की कारण जे छै हिनका सबके की प्रॉब्लम छै, हिनका सबसे हम जानऽ के प्रयास करै छी। की चाची की की घर नहि होइया, हैया घर छानल छै से घर नहि होइया। ई कोन गांव छै? ई कोन गांव छै? शंकरपुर छियै। क्या वार्ड नंबर कते अछि? हम छी छै जे अहाँ सबके पास? हमरा समस्या इएह यऽ जे घर नहि होइया, घर हैया छानल अछि, घर नहि की होइया। कारण से घर नहि भऽ रहल अछि? तारक कारण से घर नहि भऽ रहल। कते दिन से जे से घर नहि भऽ रहल? 20 साल से ई तार हटबै लए कहै छियै, नहि हटैया, नहि हमरा घर होइया। आप देख सकते हैं यहाँ पर जो है सो बिजली का तार जो है सो 33,000 कहा जाए या 11,000 है, हम लोग को पता नहीं, मगर जो है सो 33,000 हो सकता है। और देखिए बीचों बीच जो है सो घर होके जो है सो गुजारा है, देख सकते हैं। और देखिए इनका घर जो है सो इन बिजली के तार के कारण जो है इन लोगों को घर नहीं बन रहा है। बताइए यहाँ का बाबूअरही का जय साहब कहाँ सोए हुए हैं आप? आपके जय साहब के पास गेल छलियै? हाँ, की गेल कहलक छलियै। जय? की कहलक बाबूअरही के जय बाबू साहब? कहलखिन जे पटना जाय लए, तऽ हमरा लग आदमी नहि यऽ जे हम पटना नहि गेलियै, बुझलियै सर? हमर बेटा डेट कऽ गेल अछि, आब 10 साल भऽ गेल हमरा बेटाके डेट केला, हमरा नहि जेनहार कोइ अछि तऽ हमर के जायत? मुखियाके कहलियै, कहै छै हमरा भूते नहि हैत, बुझलियै सर? या लाल बाबू मुखिया हम कहै छी नाम हम। तऽ की कहल? विनोदो चौधरीके कहलियै, विनोदो चौधरी कहलकै कि जे दियौ ने तऽ आवेदन नहि लिख लिख, आब हरदम दै छी आ कोइ सुनवाह करैया नहि है। लेडीज छी, हमरा सबके कोइ अच्छा, तऽ लग में अहाँके बाबूअरही बिजली ऑफिस अछि, हिनका गेल छलै बिजली ऑफिस? हाँ यौ सर, 20 दिन भरै लए गेलियै आ 20 दिन कहलियै तऽ कहै छै जाउ जयनगर, तऽ जयनगर जाइ छै तऽ कहै छै जाउ पटना। तऽ जयनगर एस डी ओ साहब लग गेल तऽ की कहलक? कहलखिन से जाउ अथी बाबुए बरही सब भऽ जायत, आ बाबू बरही गेलियै तऽ कहै छै जाउ पटना, बुझलियै सर? अहाँ सब जे से बार बार गेलियै? जे बार बार गेलियै या सब कोइ नहि सुनि रहल अछि। कोइ नहि सुनैया सर, कोइ नहि सुनैया। कोइ नहि सुनि रहल अछि। नहि। आप देख सकते हैं यहाँ पे जो है सो आवेदन पर आवेदन बाबूअरही जे कोई बिजली ऑफिस को दिया गया, उसके बाद जो है सो जयनगर एस डी ओ साहब बिजली ऑफिस में भी जमा किया गया, मगर इस पर जो है सो कोई ध्यान नहीं देते हैं। क्योंकि क्यों नहीं ध्यान देंगे? ये लोग गरीब है, गरीब को आजकल वैल्यू नहीं देते हैं ये लोग, ऑफिसर सब क्यों नहीं देंगे वैल्यू? इन लोग को पैसा नहीं है, उन लोग को चाहिए पैसा, कमीशन पर सभी जगह काम करते हैं। क्या बाबूअरही का जैसे आप कहाँ सोए हुए हैं? आपके क्षेत्र में देखिए एक गरीब है, एक विधवा परिवार के आदमी है, देखिए इनको कोई नहीं है देखने वाला। आप बताइए कि इसका घर नहीं बन रहा है, किया नहीं घर बन रहा है यहाँ के? बिजली के तार के चक्कर में घर नहीं बन रहा। बिजली के तार जैसे छै। हाँ, तो यार घर नहीं बन रहा है। की गेलिए अहाँ सब, जय साहब लग गेलिए बिजली ऑफिस? हाँ सर, की कहलक सगतर अहाँके? गेलिए। की कहलक? जाय है बाबूअरही तऽ कहै छै हम जयनगर जाउ, जयनगर गेलिए, कागज पत्र बनौलिए, तब कहलकै जे पटना जाउ। पटना। तऽ हमरा आदमी अछि नहि, हम पटना कतऽ पहुँचब? आप बताइए सर, ये लोग पटना कहाँ जाएंगे? ये महिला है, कहाँ जाएंगे? आप बताइए इन लोगों का कहाँ जा सकता है? बताइए इन लोगों का घर जो है सो देखिए घर बिजली के तार के कारण ऐसा नहीं बन रहा है। देखिए कितना बिजली का जो है सो तार गया है, खतरा का घर हो गया है। देखिए कभी भी खतरा हो सकता है। देखिए अभी भी हम लोगों को भी डर है। देखिए कितना नीचे में है, थोड़ा ही ऐसा करेंगे तो देखिए 33,000 का तार है, देख सकते हैं। और यहाँ पर जैसे कि की कहा चाहब दादी अहाँ? आँय? लए की कहबै? एहिसँ पहिले कोनो घटनो भेल रहै जगह? हाँ, घटना भेल रहै। की भऽ गेलै? आगि लागि गेल रहै, या बाथरूम में अथी भेलै। अथी वाला की कहै छै, पानि वाला गाड़ी आयल रहै। के गाड़ी आयल रहै? हाँ, पुलिस सब एलखिन। तैयो जे से सब, हाँ, तब नहि हटौलखिन। ओ सब कहै छथिन पटना जाउ। अच्छा, बाबूअरही के जे साहब एलै बिजली विभाग के, ओ हाँ, नहि कुछ कहलक? किछु नहि कहलक। मतलब देख लेलक फेर चलि गेल। चलि गेल, हाँ, आगि बुता देलक आ चलि गेल, कोइ कोनो सुनवाइ नहि। हमरा गौआँ सब कहलक से सड़क के मने रोड के जाम करै लए। की कहऽ चाहबै अहाँ? घर दुआर जरे के से समस्या होइ छै, बच्चा जरे के से बच्चा एगो जरि गेल, विकलांग भऽ गेल। अच्छा, बच्चो विकलांग हाँ, भऽ गेल। बच्चो विकलांग भऽ गेल। मगर एक साइडे से विकलांग, जे लाइन कटि गेलै ओहि के जे ओ गिर पड़लै, अच्छा। नहि तऽ ओकर जानो लऽ सकै छलै। एहि मैटर में जैसे बाबूअरही के बिजली विभाग के जैसे आयल रहै। हाँ, ओहो मैटर में सख्तर गेलै, केस अथी भेलै, दुनियादारी हर चीज भेलै बच्चो बेर में, लेकिन कोइ नहि सुनलक। आप बताइए यहाँ पर बाबूअरही में ऐसा घटना हो रहा है, शंकरपुर गांव में वार्ड नंबर 3 की घटना है। देखिए एक बच्चा बिजली विभाग की जो जय साहब है किस प्रकार से जो है सो लपरगिरी का काम करते हैं। अब जयनगर जो है एस डी ओ साहब उनसे भी कहेंगे, देखिए गरीब परिवार का घर है, देखिए इनका जो है सो कोई नहीं है, देखिए इसका पति था वो भी नहीं है, कोई भी नहीं है, देखिए बेसहारा के आदमी है और इनको जो है सो घर नहीं बन रहा है। इसीलिए आप जय साहब और एस डी ओ साहब से कहेंगे, जयनगर एस डी ओ साहब से कि इनका जो तार की जो है सो तार को हटा करके साइड से ले जाए ताकि इन लोगों को घर बन सके। और नहीं तो यदि कुछ हुआ तो इसके जिम्मेदार आप होंगे। इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें।